नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। किछु दिन पहिले मिथिलाके महान पाबनि आ महोत्सव विवाह पञ्चमी बीतल अछि। एकटा जनकपुर धाममे कही तऽ मिथिलामे एकटा बहुत सुन्दर कहब रहल अछि, अतिथि देवो भव। अतिथिके देवताके रूपमे मानै छै, मुदा जनकपुर धाममे देखल जाय तऽ वएह देवताके जे जनकपुर धाममे अबै छथि रहऽके लेल आ एहिठमन खान पीनसँ लऽ कऽ जे शौचालयके व्यवस्था होइ छै ताहिमे तेहन जे व्यवस्थापन होबऽके चाही से नहि देखल गेल छै। सबसँ बेसी तऽ जे धार्मिक स्थल सब छै ओतऽ तक नहि कोनो व्यवस्था कयल गेल छै। एखन हमसब कहबै तऽ गंगा सागर लग छी, जाहिठमन अपने सब देख रहल छी गंगा सागर आ धनुष क्षेत्र पोखरिके जे जोड़ने छै जे बाट, ओहि बाटमे देख रहल छी खुलामे दिशा पेशाब भेल छै। एना तऽ आनो दिन होइ छै, मुदा विवाह पञ्चमीके लऽ कऽ एखन पूरा घिनायल छै। जेनाकि देख रहल छियै रङ्गभूमि मैदानके सेहो वएह अवस्था छै। तैँ एहिठमन हमसब आयल छी किछु स्थानीय सबसँ बातचीत करब कि ओसब एहिठमनके बारेमे की कहै छथि, किएक तऽ ई ओ धार्मिक स्थल अछि जे इतिहासो इतिहाससँ जुड़ल अछि। एहिठमन गङ्गा आरती होइत अछि, जे गङ्गा सागर कहबै तऽ राम सीताके मटकोर होइ छै। एहिमे हरेक चीज धर्मसँ जुड़ल अछि, मुदा ओहि बातके जे देखबै ई दुर्गति छै। एहिठमनसँ लोक आइ एहिठमनसँ स्थानीय सब होइ चाहे पर्यटक सब होइ, आबै छथि जाइ छथि, डेग लऽ कऽ ओहि स्थानपर पहुँचै छथि तऽ कहू ओ जगह कतेक पवित्र रहत। तैँ हुनका सबसँ बातचीत करै छी, हुनकर सबके विचार बुझै छी। की नाम भेलै अपनेके? हमर नाम नीरज कुमार सिंह। एखन जे कहबै ऐतिहासिक आ पवित्र भूमि जे गंगा सागर रहल छै, एहिठमन पवित्र सरोवर रहल छै, एहिठमनके बाटमे ई दुर्गति देख रहल छै, दिशा पिसाब खुलामे भेल छै, ओहिके लऽ कऽ की कहऽ चाहबै? देखियौ, ई सब जे भए रहल है ओहि सबमे आदमियोके देश दोष है आ स्थानीय सरकारके दोष है। हम ई नहि कहब कि आदमीके दोष नहि, लेकिन एहिमे बेसी काम स्थानीय सरकारके देखऽ पड़तै। फोर तऽ विदेशो आरमे सफा रहै है, ओतौ जनसंख्या बेसिए है, लेकिन ओतऽ सफा रहै, एतऽ कैला नहि सफा रहै है? देखियौ, एतऽके जनता सब अबै है, ओ पवित्र नहाय लए अबै है, लेकिन की करै, एतऽ दिशा पेशाब करै, ओहिमे जाइ है पेशाब उसाब, ओहिसँ जाकऽ ओहि कतऽ नहा लै है, फेनो जाकऽ कपड़ा धो लै है, बर्तन मोजि लै है आ कहै धार्मिक स्थल है। धार्मिक स्थल है तऽ ई ठाम तऽ अपने सबके ने बचाबऽ पड़तै आ एकरा ध्यान तऽ स्थानीय सरकारके दिअ पड़तै। जेना एतऽ कोइ दिशा पेशाब करै है, एतऽ सी सी कैमरा लगा दू आ फाइन सिस्टम लगा दो, तऽ ई सभे करतै तब होतै, बिना करलेमे नहि होतै। यदि आइडिया सब नहि होइ तऽ प्रोग्राम आओर लॉन्च करू, विद्यार्थी आओर ओते पढ़ै इसकुल आरमे एक पर एक ज्ञान आओर देतै विद्यार्थी सब। उहे सब कहै लए चाहब। अच्छा, एहिठमन तऽ जेनाकि देख रहल छी बगलमे शौचालय सेहो छै, तऽ लोकसब किया नहि उपयोग करैत हेतै, ओहिके की लगैया अहाँके? आब शौचालय बेसीमे तऽ बेसी कोइके थाह नहि होतै। आब ओतऽ जेना विवाह पञ्चमीए भेलै, ओहिमे तऽ 5 6 गो आदमी रहै नहि हइ, लाखोमे जनसंख्या छलै। आब लाखोमे रहतै तऽ एक बेरमे कतेक जेतै? 2 आदमी जेतै, 3 आदमी जेतै, आ ओहो 2 टाइममे 2 3 गो एक लाइनसँ चलि जाइ तऽ ओहो तऽ फोरे भऽ जाइ हइ, तऽ आरो सब कतऽ करतै? आ ओतऽ ओहिके लागि ओकरो आरके एगो बढ़िआँ जकाँ व्यवस्थापन जेना केने छलै ओ तऽ बरबिगुआमे तऽ ओहने कऽ कऽ करऽ पड़तै, लेकिन ओकरो सफा नहि केने छलै। की भेलै, बनौलकै एके दुए दिनमे टूटि फाटि गेलै। ओना करबै तऽ नहि होतै, कनिका ध्यान दिअ पड़तै आर। अच्छा, ई समस्या जे छै से विवाह पञ्चमीएमे मात्र देखल जाइ छै कि अनदिनो देखल जाइ छै? नहि, ई समस्या सब सब दिन देखल जाइ है। हम आर मॉडल कॉलेजमे पढ़ै छै तऽ ओहिमे से एहि दने जाइत हमरा आरके नाक बन्द कऽ कऽ जाइ है, जाइत रहै महिलो विद्यार्थी आओर जाइत रहै तऽ एतऽ पेशाब करैत रहै आ ओहि दने जाइत रहै, मतलब अपनो आदमी नहि सोचै है। जनकपुरके जे कहबै तऽ जनकपुर धाम कहल जाइ छै, जाहि हिसाबसँ एकरा धार्मिक स्थल मानल जाइ छै, एहिठमन ई दुर्गति भऽ रहल छै जनकपुरके, ओहिके लऽ कऽ की कहऽ चाहबै अहाँ? देखियौ, अपना सबके थाह है कि एहि मधेशे प्रदेशके सबसँ मतलब सुन्दर आ बड़का शहरमे अबै है आ सबसँ बेसी टूरिस्टो ओतहि अबै है। जानकी मन्दिरके लऽ कऽ नेपालके सबसँ बड़का मन्दिरो है, लेकिन जनकपुरमे देखियौ एयरपोर्ट है, रेलवे स्टेशन है, बड़का हॉस्पिटल है, रोड सब चीज है। हमरा लगै जनकपुरके विकाससँ ज्यादा मैनेजमेंटके जरूरी है, कैला कि अपना आरके 2 तल्ला घर रहतै लेकिन फोर रहतै तऽ ओहिमे कोइ नहि जेतै, लेकिन 1 तल्ले घर रहतै ओ यदि सफा रहतै तऽ सभे कोइ जेतै। तऽ जनकपुर नगर उप महानगरपालिकाके आमदनी होतै टूरिज्मसँ। तऽ ओहिके लागि सर सफाइ रखबै तऽ जतेक सर सफाइ रहतै ओतेक टूरिज्म बढ़तै, तऽ टूरिज्मसँ आमदनियो होतै। आ जेना कोइ टूरिस्टे अबैत रहै तऽ हम पजरा देने जाइत रहै छी तऽ हमरा लाज लगैत रहै हइ, ओतेक फुहर ठामपर टूरिस्ट केना घुमै लए आयल हइ। तऽ एकरा सर सफाइ कऽ कऽ रखबै तऽ अपना आरके प्राइडके बात होतै। ओनाहितो माता सीताके जगह हइ तऽ सुन्दरे रहत, माता सीतासँ सुन्दर कोइ नहि, लेकिन ओकर ठाँव गन्दा भऽ रहल हइ। तऽ एहिमे सबसँ बेसी दोष केकर छै? हम तऽ कहै छी सरकार आ आदमी दुनूके बराबर दोष हइ। देखियौ, सरकारके तऽ सबसँ पहिने कड़ा रूल लगबऽ पड़तै, सी सी कैमरा लगबऽ पड़तै, फाइन सिस्टम आओर लगेबै तऽ ओहि आओरसँ जनता अपने डरेतै, आ जनताके मे डर औतै तऽ बानी बेहोरा बढ़तै। इसकुल आओर भेलै तऽ इसकुल आओरमे प्रोग्राम लॉन्च करू कि सर सफाइके, आइ एतऽ काल्हि ओतऽ, एना केलाके आदमियोके बानी बेहोरा सुधरतै आ अथियो कथी कहै सफो सुधर रहतै। दर्शक बिन, बाट तऽ बाट, गंगा सागरके जे घाट छै देख रहल छी ओहो घिरायल छै। एहिठमन छठि सन महान पाबनि एहि घाटपर सेहो कयल जाइ छै। देख रहल छी ओहिठमन कते दुर्गन्ध छै कि नाक नहि देल जाइ छै, एते महकि रहल छै, आँखिसँ देखल नहि जा रहल छै कि एते कचरा छै। तऽ हमरा सब लगमे किछु युवा सब छथि, हुनका सबसँ बातचीत करै छी कि ओ सब की कहऽ चाहै छथि। की नाम भेलै अपने? हमर नाम भेलै मदन कुमार यादव। एखन जे ई देख रहल छियै ठमन सेहो घिनायल छै, घाट सेहो घिनायल छै, ओहिके लऽ कऽ की कहबै? हम तऽ एहि लए कहऽ चाहै छी कि दिशा पिसाब एहि लए मतलब लिखल छै कि बन्द मतलब नहि करऽके, तैयो मतलब एहि लए दिशा पिसाब करि रहल छै। मतलब एहि लऽ कऽ स्थानीय सरकारके ध्यान दै पड़लै कि मतलब एहि लए अथी नहि मतलब व्यवस्थापन करऽ पड़लै कि मतलब एहि लए दिशा पिसाब नहि करऽके मतलब अथी करऽ पड़लै। की नाम भेलै? हमर नाम राम भरोस महतो। ई जे अखन देख रहल छियै एहिठाम जे दुर्दशा भऽ रहल छै गंगा सागरके घाटके, ओहिके लऽ कऽ की कहऽ चाहबै? हम कहऽ चाहब सरकारसँ कि व्यवस्था करने है, वह लिखलो है दिशा पिसाब करना 500 जरिमाना है लगते, लेकिन काम नहीं कर रहल है, आदमी खटाबि नहीं रहल है, ओहि कारणसँ देश सरकार बिगड़ल है। तऽ एहिमे सबसँ बेसी दोष केकर लगैए? स्थानीयके सेहो छै कि खाली सरकारेके छै? स्थानीयके सरकारके सँ बेसी दोष जनता सबके लगै है, कैलाकि अपनो सोचऽ चाही हमर अपन जमीन है, देशके नीमन स्वस्थ राखऽ चाही, हमरा अपनो हानि पुगतै, बच्चोके हानि पुगतै, ओहिसँ साफ राखऽ चाही। तऽ जनता आओर नहि बुझिकऽ जतऽ ततऽ पिसाब कऽ दै है। अच्छा, एकरा साफ राखऽके लेल, एकर व्यवस्थापन करऽके लेल की सब करऽके चाही? एकर व्यवस्थापन करऽके लागि एहि लऽ कऽ स्थानीय सरकारके मतलब एहि लए शौचालय बनबऽ चाही कि मतलब अथी एहि लऽ कऽ एहि लए जस्ट एहि लए दू चारि टा हइ तऽ मतलब ओहिके आओर मतलब अथी करऽ चाही। स्थानीय सबके की योगदान रहल? एहि लए तऽ स्थानीय सबके सोचऽ चाही कि एहि लए इसकुल हइ, एहि लए धियापुता सब पढ़ै हइ, तकर बाद सोचऽ चाही कि मतलब एहि लए दिशा पिसाब नहि करऽ चाही। दर्शक बिन, जेनाकि अपने सब स्थानीय सबके बात सुनबे के लिए, ओ सब युवा छलथि हँ, युवा सबके ई विचार छै, तऽ सोचियौ जे एहिठमन वृद्ध सब जे हेथिन तऽ ओ सब की सोचथिन। देख रहल छियै देवालमे लिखल छै कि दिशा पिसाब सख्ती मना छ, मुदा तैयो एहिठमन जे देखबै खुलामे दिशा पिसाब भेल छै, पूरा घिनायल छै। एहन अवस्था धार्मिक स्थलके देख कऽ कते दुख लगैत हेतै से तऽ अहाँ बुझि सकै छी। एहिठमन कहबै तऽ हरेक दिन सैयो हजारोके संख्यामे पर्यटक सब घूमऽ अबै छै, गंगा सागर लग गंगा आरती देखऽ अबै छै, मुदा जे एहिठमनके कहबै दुर्भाग्य छै जे एते घिनायल छै। नेपालमे जनकपुरे नहि आरो बहुत शहर सब छै, मुदा ओहि सब पर कहबै तऽ स्थानीय सरकार सब सेहो पहल केने छै, मुदा जनकपुर धामके स्थानीय सबके सेहो आरोप रहल अछि कि सरकार तऽ सरकार एहिठमन हमर सबके सेहो दोष रहल अछि। तऽ ई छलए गंगा सागरके। आब रंगभूमि मैदान पहुँचै छी। दर्शक बिन, जेनाकि अपने सबके गंगा सागर लगके दृश्य देखेबे केलहुँ, आब हमसब रंगभूमि मैदानमे आयल छी, जाहिठमन अपने सब देख रहल छियै कते गन्दा आ कते कचरासँ भरल छै पूरा। आइसँ 2-3 दिन पहिने विवाह पञ्चमी छल, जाहि दिन हजारों लाखों के संख्या में श्रद्धालु भक्तजन सब विवाह पंचमी में जनकपुर धाम घूमला आ राम सीताक विवाह के लेल जे महोत्सव आ स्मृति होइ छै ओहिमे शामिल होबऽके लेल आयल छलै। मुदा एखनके जे अवस्था छै एहिठमन देख नहि सकै छी, तेहन अवस्था भऽ गेल छै, पूरा कचरासँ भरल छै, दिशा पिसाब खुल्ला सब पूरा 12 बीघा भरल छै। आ विवाह पञ्चमी बितला एखन तक कहबै तऽ 3 दिन भऽ चुकल अछि, मुदा सर सफाइके लऽ कऽ कोनो पहल नहि भेलै, कोनो निकायसँ एखन तक लए देख रहल छी सर सफाइ नहि भऽ रहल छै। जहिना कचरा पड़ल छलैए तहिना पड़ल छै। तऽ हमरा सबके संग जुड़ल रहू। हम अपने सबके जे रंगभूमि मैदानके जे विशेष कऽ कऽ जे गन्दा स्थान छै ओ अपनेके देखायब। की नाम भेल अपनेके? श्री सुरेश महाराज जी। अपनेके मॉडल खबरमे बहुत बहुत स्वागत अछि। अपनहुके स्वागत अछि, धन्यवाद। जनकपुर धामके ऐतिहासिक भूमि रंगभूमि मैदान विवाह पंचमीके लऽ कऽ एहिठमन तीर्थयालु सब एलखिन हँ, एहिठमन विश्राम केलखिन हँ, मुदा एतुका जे एखन अवस्था देख रहल छी, एते कचरा छै, एते गन्दा छै, ताहिके लऽ कऽ की कहऽ चाहबै अहाँ? देखियौ, हमरा सबके हिसाबसँ पूछै छी तऽ हमसब तऽ रोजगारवला आदमी भेलहुँ, गरीब आदमी छी, रोजी रोटी कमाइमे लागल छी, आबै जे रहै छी। तऽ फोहर व्यवस्थापनके बात रहलै तऽ फोहर व्यवस्थापन नहि रहऽके चाही। जते सर सफाइ रहतै ओते अच्छा रहतै। सफियतमे हर चीजके सुकून वास होइ छै। आ फोहर रहै छै तऽ हर चीज गन्दा भऽ जाइ छै, से नहि होबऽके चाही। तऽ हम इएह निवेदन करब जे मेला छलै आ मेला तऽ बीत गेलै, बहुत से यात्रीके एलै, बहुत भीड़ भड़क्का छलै, जे किछु रहलै बड़ बढ़िआँ बड़ी सुन्दर रहलै। आब तऽ यात्रिक चलि गेलै, आब खाली मैदान पड़ल। तऽ आब जे फोहर वोहर छै 2 दिन 4 दिनमे हमरा सबके अन्दाज लगैए जे सफा हो जेतै। सफा करबै छै आ सफा भऽ जेतै आरो बढ़िआँ बात छै। तऽ एहि तरफ कनि ध्यान देबऽ पड़लै जे जल्दी सफा भऽ जाय तऽ आरो बढ़िआँ बात छै। तऽ इएह हमर भावना अछि, आओर की। अच्छा, एहिठमन जते भी कचरा भेलै तकर दोषी के सब छै? स्थानीय नगरपालिका या तीर्थयालु? देखियौ, एकर दोषी केओ नहि छै, किएक तऽ ई एकटा महोत्सव छलैए आ महोत्सवमे अहाँके जे छै से पर्यटक अबै छै आ पर्यटक जे अबै छै तऽ बड़ व्यापार चलै छै, जेहे भला बुरा। आब जे किछु चलल तऽ ओहिमे तऽ पर्यटक खायत लऽ कऽ तऽ नहि जेतै, तऽ आब तऽ छोड़लक तऽ छोड़लक। तऽ ई जे छै से हमरे अहाँके काम छै, तऽ हम अहाँ तऽ एहिमे नहि सक्सेस करऽ सकबै। तऽ जिनका सबके ऊपर ई उत्तरदायित्व छै हुनका सबके तऽ इएह उत्तरदायित्व बनै छै जे अहाँ एहिपर कनि निगरानी करियौ, जते जल्दी होइ सर सफाइ करा दियौ, अच्छा बात रहतै। अच्छा, जेनाकि अहाँके विचारमे कहबै तऽ एहन की की व्यवस्था होबऽके चाही जाहिके वजहसँ आइ एहन दिन नहि अबितियै? देखियौ, एहिमे हमरा सबके हिसाबसँ कनि कमी खामी नजर आयल एहि कि बाथरूम जे हिसाबसँ बनेने छै बेसी होबऽके चाही, जेना टेंटे लगेने रहै आओरो जादा होबऽके चाही, सर सफाइ जे रहलै ओकरो बढ़िआँ होबऽके चाही। एकरा पार्किंग सिस्टम बनबऽके चाही, जेना साइडे साइडे अगर मानि लिअ खाली जगह छै ओकरा पार्किंगके तरह बना दियौ, फुलवारी लगा दियौ, किछु वृक्ष वृक्ष लगा दियौ। एहिसँ की होतै तऽ एहि रणभूमि मैदानके किछु रौनक आबि जेतै आ रौनक अयलाके बादमे आओर कनि अच्छा लगतै, लोगो औतै तऽ कहतै जे हँ कहीँ हम गेलहुँ किछु देखलहुँ तऽ हमरा अच्छा लागल। ई सब एगो बढ़िआँ बात भेलै ने। तऽ हमरा भावना अनुसार तऽ जे हमरा समझमे अबैए से हम कहब, अगर कोनो गलती होइ तऽ हमरा क्षमा करब। दर्शक बिन, अखन हमसब जे रंगभूमि मैदानमे जे शौचालय बनल छल ओहिठमन छी। अपने सब देख रहल छियै शौचालयके की अवस्था भेल छै। एक हफ्ता तक नहि भेलै बनला, लेकिन एहिमे कहबै तऽ लगानी लाखोसँ ऊपरके लागल हेतै, मुदा टिकाउ नहि बनलैए। जे व्यवस्थापन होबऽके चाही शौचालयमे तेहन नहि भेलैए। ताहिके लऽ कऽ देख रहल छी खुलामे शौच कयल छै, पूरा घिनायल छै, 12 बीघा दुर्गन्ध गना रहल छै। एहिसँ की हेतै अहीं कहू? जनकपुरके नाम कते रोशन, जनकपुर धामके महिमा उजागर हम अहाँ मात्र कऽ सकै छी, किएक तऽ जनकपुरके वासी हमही अहाँ छी। तैँ एतुका नगरपालिका आ स्थानीय सबसँ कहब, अनुरोध करब कि जते जल्दी हुए रंगभूमि मैदान या जनकपुरके जतेक भी स्थानपर गन्दगी फैलल छै ओहिपर ध्यान आकर्षण करी।